बुझलियै ना, सुनि गेलियै ना? हाँ सुनि गेलियै। रोग ढुकैना के दिमाग खराब भऽ गेलै। आब हमरा फटाफट 5 गो चुमा ले दिया। फुलचनमा रे, ए फुलचनमा, की कहै छथिन? कहाँ गेलै? ओकरा खेती के काम करे ला कहने छलियै। घर पर नहीं छथिन। नहीं है? नहीं। आई फुलचनमा नहीं है, फुलचनमा के कनिए घर पर है। इहे मौका के हम इंतजार करे छलियै, इहे मौका के हम आइ चौका लगा दै छी। अब भगला टाटी वाला, ए टाटी वाला आर के लगे छै कि अमीर आदमी के घुनौठी धइने रहै छै, गरीबक बहु बेटी के कोनो इज्जते नहि रहै छै धोछिया सबके। आ एगो गरीब के जे है से बहू के ना जे है से चुम्मा लऽ लेलकै हन, आइ हमहूँ जे है से ओकरा से बदला लऽ के रहब। हमरो नाम फूलचनमा नहि, आइ हम अपन बहू के चुम्मा के बदला हम ओकरो बहू के चुम्मा लऽ के रहबै। मालिक हमरा हियाँ कैला बोलेलियै हन? खेती तमावेला। खेती तमावे के है? हाँ। तऽ अहाँ पहिले ना कहती रहे जे तऽ हम कोदारियो लऽ के अहाँ के हम हियाँ कथी ला लेली हन? खेतिए तमावेला ना। तऽ हम घर से जाउ लाबे लेल? हाँ लऽ आउ ना। आ कहीं मलकिनी नहीं देते तब? देते, लऽ के आउ ना। नहीं देते हम आवाज लगायब अहाँके। हाँ हम कहि देबै, जाउ जल्दी आउ, हम बैठे छी। ठीक है, हम जे से जाइ छी लाबै लेल। जल्दी जाउ। हे मलकिनी, अहाँ की भेल? हमरा फटाफट 5 गो चुम्मा दऽ दिया। हे 5 गो चुम्मा की बजै छी अहाँ? अहाँ के जे से दै के है कि नहीं? हे हमने चुम्मा तुम्मा देम, पागल आर हो गेलियै ना? मालिक हमरा कहलक हन ताहि दुआरे हम अयली हन। मालिक कहलक हन? हाँ कहलक हन फटाफट जो आ 5 गो चुम्मा लऽ लिहे। नहीं नहीं हमने चुम्मा तुम्मा देब हम। मालिक, मालिक के देखियो मालिक मलकिनी के कहै छै दै ला तऽ नहि दै है। गे भरचुइया जल्दी दऽ दे ना, काम में विलम्ब होय है। बुझलियै ना, सुनि गेलियै ना? हाँ सुनि गेलियै। रोग ढुकैना के दिमाग खराब भऽ गेलै। आब हमरा फटाफट 5 गो चुम्मा ले दिया। अरे आइ तऽ मन भरि गेल, आब कनि कोदारियो लऽ लै छियै, नहि तऽ मालिक आइ की रोग कहतै? ढुकौना एतै तऽ ओकरा हम बतेबे करबै। मालिक हमर राह देखे होतै, नहि तऽ कहतै जे है से जल्दी लैयो के नहि आयल हन कोदारी, आ छौड़ा जे है से मालिक कोदारी लऽ एली हन। साथमे हम एतबो कहि दै छी हन, अहाँ एगो गरीब के बहू के ना चुमा लेलियै रहए, आइ हम ओहो बदला लैए लेली, आइ हम अहों के बहू के चुमा लैए लेली। हमरा से भूल भऽ गेल, से हम एहन करम केली। देखलियै ना एगो गरीब के जे है से बहू के केना चुम्मा लेलियै तऽ बड़ा मजा आयल, आ एगो गरीबो जे है से एगो अमीर के बहू के चुम्मा लऽ लेलकै तऽ अहाँके दिल पर केहन बीतल? तऽ हम बर्बाद न भऽ गेली? तऽ हम नहि बर्बाद भेली जे हमर बहू जे है से कथी रोड पर छलै जे हमर बहू के चुम्मा लऽ लेलियै? आँय हमरो तऽ बहुए छलै ने यौ। भेले से भेले, अब माफ करू। माफ करू, अपना बेर में माफ करू, आ दोसर के बहू के जे है से खूब चुमा लिअ, ओ ठीक है। एहि सब बात छोड़ू, जे भेले से भेले, आब माफ करू हमरा। MCV Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै।